काम भए गेलै। अङ्गना एलियै या देखै छियै घर तर लगले छै, अखनी धरि उठलै ने दू प्राणी। आब केना करबै हम? आब अङ्गनामे करबै कि दुआर पर करबै? झोंकीलाल रे, रे झोंकीलाल, आगो बाप गो, अपनो सुतल रहै छै आ बहुरियो के सुतेना रहै छै। ले कर दुआ परानी, जे करबी से कर। हमरे टा भरोसा सब काम रहै छै, सब चीज करे ला, अंगना घर गोबर कस्ती माल जाल बाड़ी झाड़ी। उठै के देखी तऽ नाले छै, एते गदा करै छियै से एको बेर ने घर खोलै छै। ले सुतले ना तोरा आरके। की भेलै? कथी लए टिटियाइ छी? कथी लगा टेटिया छियै? देखी तऽ सबके भनसा भात भए गेलै ने, चुल्हि कोला भनसा भात राज का सब गेलै, बात चलि गेलै या खा खा कऽ। तू दू पारा। आ हम कथी करू? अहाँके ई चूल्हा नीपल नहि होइ छै। हमरा हमरा गैस में, हम गैस में करल छी। बाप के धारणा छियौ, ए लाज होइ छौ ने करती? ई हमरा बूढ़ भए गेल छियै, सब के चीज कर के हाथ जतऽ नहि हमरा तू जखन निकाल बियाह कर के लावलियो यार। कथी गाला छै गे? ए कथी कथी बजे? कथी बजे छै? भोरे भोर नींद तोड़ दै छै, तना तना झौल करे छै, ना आबि कऽ गेट लाबि कऽ ढोका लाबि कऽ दिमाग खराब करे। बेटा पुतहु सुतल रहै छै, तोरा कोनो अथी विचार नहि होइ छौ? हल्ला करैत रहै रे छै। विचार करबै, लोग सब चीज करै छै। हल्ला कहि आ करै तू छी? दू परानी सुतल रहबी, अखनी दै दे चूल्हा छौ ओहिना। अरे भनसा भेलो, उठबी खेबी की रे? अरे ई निर्लाजी हमरा कहै छै चूल्हा नीप के ने। गे तऽ ओकरा ओ तऽ ठीके कहै छै, ओकरा भनसा भात सहिए मे नहि छै करल, तऽ कथी लए तोरा के भोरे भोर झौल करै छी? अरे नींद हमे खराब झौल कर दै करै छी गे। छियै रे? अरे गे या एहि लए बेटा जन्मेलियै रे? ओक शहर बाजार में करे वाला आदमी छै, ओ गैस सिलेंडर पर सब दिन कर तू कहै छी खर लगा ओकरा चूल्हा फूक, ओकरा हाथो करल। तेरे ससुर का क्या करी, हमरा नौकर देवता क्या? हम ही के गेल करे लगे, अपने से पसंद से करले। अरे तो ही जखनी ओकर पार्टी लै छी रे। पार्टी ले लेबो ओकरा जे अरे ओकरा लाज है छौ करती? हे ए छै लाज एकरा? देखी देखी। झगड़ा नहीं करी ना, दिमाग खराब करके छोड़ दे जे भोरे भोर। लोग के लक्ष्मी भाग जाय जे भोरे भोर झगड़ा, तोर के साँझ झगड़ा भोर झगड़ा। नहीं रे, कर रहा चूल्हा ले चल, हम इन्ने दे चल जा। रे। ला कोनो छौ निपना। अरे सुन, हमरा जे बोखार लागल, एते मन खराब रहे, तब तऽ हम तोरा कए के खिबैत रहियौ। आ ये जे तू कहै छी हम बहुरिया क्या करली, बहुरिया के साथी तू करबी? बेकार अरे, बियाह कर अरे, नहीं कर रही। तू करबी से बात कतऽ से सीख के एली तू रे? तऽ की करबो? ओकरा करले न है जो तू झोझो हाथ घड़ी ओकरा झगड़ा करै छी। ई कते नीक छै देखै लो। अरे तू झगड़ा करै छी। हाथ खाय वाली कनिया क्या कला सिक्की- दाँत करा दाँत करा खिसाड़े छै। सिक्की लगा मारि देबै तऽ फिन से ना खून निकल जेतै देखते हैं। अरे हाँ तऽ कर नौर पान तू बहुरिया साथी, हम नहीं करबे। हमरा खाय ले चाही 10 बजे, हम बात जेबै। जो तोरो के जो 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 भाग जो दुआर पे जो। हम जाइ छियै जो। जो क्या भूखल छै कुटी काटि के दिया। ए देखलियै मैं रिसा के चलि गेल, कहै 10 बजे हमरा खाना चाही। हाँ, जल्दी जल्दी भान्सा करू। हम हे सुनू ना, मैम चलि गेलै, अहाँके जाउ बढ़िआँसँ अहाँ नीप लायब, भनसा तनसा बना कऽ दो, बुझलियै? हमहूँ खेबै, हमरो भूख लगल छै, जाय पड़तै बाजार। अहाँ कतऽ 8 फेल, हम कतऽ बीबीए। जल्दी जल्दी नीपू भान्सा, जाओ जल्दी करू भान्सा करू, हम जाइ छी। ए सुनू ना तऽ जा। कथी? चलू ने नीप लायब कने, चलू। नहीं हमरा नहीं, जल्दी जल्दी नीपू ना। चलू ने नीप लिअ, चलू ना। अहाँ भान्सा करके रखू ना, कतऽ 8 फेल से बक, जल्दी जल्दी भान्सा करके रखू। आब मोगियो चलि गेलै, माइयो चलि गेलै, आब हमरे जेना लगैए घर बेकारमे बियाह कर लियै। माय बियाह ले कर लेलियै, माइए करि के दे हमरा खाइ लए। अखनी नहि करबै बर्ता, माय जिए नहि देतै, मारि देतै। की करबै? हम नीपै छियै राम। ओ आइ हमरा चूल्हा तुल्हा नीपऽ पड़ै छै। हम हमहूँ जे बेसी पढ़ल रहै, हमरा बेसी घरवाली पढ़ल चलि एलै। हमहूँ जे पढ़ल रहती तऽ हमरा अंडरमे रहती घरवाली, जे कहती से करऽ पड़ती। ताहि दुआरे कहै छै दू चारि क्लास लोकके बेसी पढ़ि लेलक घरवालीसँ तऽ बढ़िआँ रहल। की की करबै आब? बड्ड दिन भारी छै हमर, एहिना ने जिंदगी भरि करऽ पड़ै हमरा लगै छै। नमस्कार आदरणीय दर्शक महोदय, अपने सब अनु फिल्म यूट्यूब चैनलसँ नया नया वीडियो देखू, लाइक करू। लाइक करू, कमेंट करू आ सब्सक्राइब करू। आ हमरा आरके जो ई वीडियो नीक लागैए तऽ कमेंट बॉक्समे जाकऽ सलाह सुझाव सेहो लिखब। आ हाँ, अनु फिल्म देखै लए नहि बिसरब। बेस, तऽ जय मैथिली, जय जय मिथिला। मिथिला।